नहि इतना एते नीक पोछते तऽ नहि हेतै। हम नीप पोछि देबै, सब चीज ओरिया देबै, तब आबि कऽ एहिठिना पूजा करतै, तब घरवलाके पूजा करतै। से तऽ हमरा दिक लगा कऽ राखि दै छै अङ्गना घरमे, मन नहि होइ छै अङ्गना घरमे रही। ई नहि देखै छै जे दीदी भोरेसँ उठलै, अङ्गना घरके काम केलकै, से कर निपलकै पोछलकै, सुति कऽ उठला, ब्रश केलकै, ओकर बाद मेकअपमे लगल छै। ताब हम भनसा भात करि कऽ सबके खिया पिया कऽ एतऽ एलियै निपै पोछै लए, आ ओ अखनी तक मेकअपेमे भिड़ल छै। केहन गेलै, कते सुन्दरी बनतै। आ लोकके गोतनी दियादनी कते लह लह करै छै, काम करैत करैत केहन मिल जुलि कऽ करै छै, आ हमर गोतनी केहन गेलै, कतऽसँ एहन बिख माहुरके उठा कऽ लाबि लेलकै। बजल बात नहि बजऽ दै छै। एकटा कामो जे कहै छै तऽ कारे कौआ जकाँ टाँइ सीना उठै छै। आइके दिनमे बजबै तऽ कहतै लोक पाबनि राखने छै आ बड़बड़ाइ छै। बजल बात नहि ओकरा बजऽ दै छै। कहाँ कहै छै जे गोतनी छै तऽ हाथ बटा दै छै, करि दै छै। बड़ यै। कोनो अङ्गनामे जोख कर नहि छै, खाली सुनू खाइ ने। छै आ पथरल रहै छै। अंगना में ताकलिए तब नहीं भेटल। एहिठिना कथी लए निपै पोछै छियै एहन के आ ओना ओकरा- कए देलियै हे। हम ये बाँस में जाइ छियै ने गाछी में झाड़ा फिरै लए, तऽ देखै छियै हगले बहगल रहै छै, घिना के राखि देने छै, खिचार उठैत रहै। हमरा झाड़ा फिरै लए बड़ नीक लगै। कनि मुँह सब आबि कऽ बुझलियै कि नहि, पाबनि हेतै, बात नहि करू छिना, जाउ छिन, जाउ। पाबनि एहिठिना गाछ तर में? हँ। पर कोन पाबनि अहाँ करै छियै? गाछे गाछ, बाँसे बाँस पूजा केना पुरै छियै? वट सावित्री। वट सावित्री एहिसँ पहिले कोइ करै छलै कि अहींटा शुरू केलियै? हे भगवान, सब महिला करै छै, जतेक बियाह भए गेल छै कि नहि, सब करै छै अपन घर वाला। आइ नहि हगबै, आइ नहि हगबै, काल्हि ने हगबै। हे भगवान, गाछी तर में कोनो लोग हगलक है? चिकन छै, चिकन में झड़ा फिर के आनंदे कुछ और छै। हमरा नहि। हमरा के धार पर धर धरा देबै। हाँ। जाउ, उठ के जाउ, एहिठाम से जाउ। कथी पीट लेलक। कथी कहै छै ने गल कथी सॉरी कहै छै कि हम सॉरी कहै छै? सॉरी कहै छै। Sorry sorry madam, sorry sorry, गलती भए गेलै बाप। आइ तऽ हमरे खातिर पूजा करै छियै ने? हँ। तब हे एकटा कोन भाषा पूजा करै छै? आ एकटा बात कहू तऽ, कोन भाषा करै छै? जते मर महिला छै ने अपना टोल में, सब एतै, बेना लए के एतै, चंगेरी लए के एतै, ओकर घर वाला सब एतै, एहि गाछी तर में बैठतै। तब तऽ नीक केलियै हम अखनी भात नहि खेलियै। बाबू के देले भात राति लाइ में करे भात नहि खाइ ले तऽ हैं राति में आइ करे यहाँ भात नहि। प्रसादे खा कऽ केरे आ सेव या अंगूरे खा कऽ धनी। हे भगवान, एक चंगेरी भरल छै हमर फल फूल सँ ओहिना ना। तब तऽ सपै ना एवरी देब हमरा। तब बुझा गेलै बा, हम एहि गाछ तर में रहब आ जखनी जलढार करबै सबटा हंसू के खा जायब। हाँ, होते होते। एकटा बात कहू तऽ यौ, हेल्प ओकर कए देब कृष्णा कुछो। के जे घरवाली छै छोटकी, ओ एकटा काम नहि करि सकै छै, हमही करि सकै छियै। कोन ओ ललटा के? हाँ, ओ सहल छै, हम कथी खाना छियै? लेकिन हमरा गोटे तऽ की होइत रहैए, ई छोड़ा के बोली लटपटाइत रहै छै आ कनिये बोलऽ पर चलै छै। कनिया नहि रहितै ने जितगर तऽ ओकर अहाँके घर नहि कहना रहियै ओहि गाम में नहि करू बियाह, करि के नहि लाबू छोटका के कनिया। तऽ कनिया के कहै छै ई सब कए लेबै सब अहाँके। खतुरनी के एक खतुरनी छौ, अपने बाजल बात नहि एकटा बजऽ दै छै, लोल पर बड़ी पाकै छै। यौ, कहलियै कि कनिया से अहूँ सहल छी, हमहूँ सहल छी, चलू दुनू गोतनी मिल कऽ बड़ गाछ तर में जाइ छी, नीप पोछि देबै। हमहूँ की कहै छै, हमरा बता नहि तऽ हमरा देह में साह लगै छै। हमहूँ यार पुतरा भेला साह लगै छै। हमहूँ अहाँके काम कए देब कनि कनि। हँ, करू ने। हँ, एक ई सब अथी करि दियौ ने। तऽ लिअ काटि ने, दियौ कए ने दै सब छी। भानस चलि एलियै अहाँ। अरे सुनू ने, की कहै छियै? आँय? आ बियाहमे जे हमर माय देने रहै अहाँके, ओ कथी कहै छै, शेरवानी कहै छै? हँ। हँ, तऽ ओ कुर्ता पैजामा पिन्ह लाब, बुझलियै? आइ ओ पिन्हऽ पड़तै? हँ। हँ, ओ सब नहि पिन्हब, हमरा लाज होइत रहैए, अथिए नहि लगैत रहै छै, झोलंगरे जोका लगैत रहै हे छै। बाबू, पिन्ह लाब हमरा। कते मोट के छै ओ, हर हर करैत रहै छै हमरा देह। बाबू, हमरा खातिर अहाँ अपन रातिमे पिन्हब। चलू ने, आउ ने दीदी, हम सब नीप पोछि के रेडी कर देलो छी। सब नीप देलियै? हाँ हाँ दीदी। आ पंडित जी, दीदी जा ये। हाँ ये मझली, ये पंडित जी के कहाँ कहलियै ये? हे। सब साल में आबै छलियै, सब पंडित जी के साथे लोक आबै छलियै तऽ चलो चलो। आ जल्दी गड़बड़ दे नहीं। कनिया जाओ। राखू। गड़बड़ दे नहीं, आबो दीदी जल्दी। हम जल्दी आबै छी पंडित जी के बोला कऽ। हाँ दीदी, जल्दी आब, जल्दी, नहि तऽ हम लोग पूजा पाठ कर लेब। यो दीदी, आइ काल्हि एते बिसरऽ लगलै, कोनो चीज के ध्याने नहि रहै छै। केहन गेली? ये दीदी, अहाँके था नहि यऽ, याददाश्त कमजोर भए गेल छै। हे, नहि घरवला नहि कनिया छथिन नहि ने, बड़ ओहिसँ। दीदी बड़ काम करै छै, बड़की दीदी। अहाँ तऽ बैसल। कतऽ चलि गेल? हम काम नहि भाभी करै कतऽ गेल? छियै। हाँ? भाभी कतऽ गेल? हे प्रभु, प्रभु, कनि अहाँके दिमाग दऽ देने रहितियै ने बाबू। कथी कथी के कमी छै ई? तऽ एहन दुख नहि रहितियै हमरा। अरे तोरी में के कनिया देखा तऽ नहि आ नीक ओकर छियै? पैजामा के लाग कुत्ता लग चल गेलै। बहुते नीक लागै छियै। कनिया के देखियौ तऽ पहिले कनिया के चेहरा उदास भए गेलै, भूखल नहि रहै कहियो। कनिया के केना नीक लगतै? जाउ, स्वाति पिनकाउ। कथी? आइ पकड़। आब नहि पिन्हब हम। प्रभु, जेहने हे, रहू, एते घारि छै ओहिमे। जेहने रहू अहाँ, हमरा ओहिसँ मतलब नहि छै। यौ दीदी। हाँ। गेलै कतऽ? हमरो दियौ ने, अने आउ ने, अने बिछाउ ने। गेल कतऽ? भाभी गेलै पंडित जी के लाबै लए। अरे पंडितो जी के बड़ा अगम अपार छै महिमा, ओकरा एक दिना पहिले कहै लए ना। यौ बौआ आबि गेलियै यौ, की करियै? देखै छियै पंडित जी जाइ छलखिन दोसर जगह पूजबै लए। प्रणाम यौ पंडित जी, प्रणाम प्रणाम। आउ पंडित जी, कनि दियौ पंडित जी के बैठे ला दियौ। प्रणाम पंडित जी। दियौ दियौ। पंडित जी सबके जे है लाउ यौ छोटकी और लाउ। हाँ, पूजा से पर तऽ यहाँ सब दस सब दुआरी। पकड़ लेलखिन जे है से हमरा गाड़ी जय पर हो करवा प्रभु, दियौ। जय हो प्रभु। पंडित जी अहाँ बैसू तऽ। पंडित जी हमर कनिया, हमर भावो, हमर भौजाई सब देखै छियै भूख से पटम पट छै। बैठू पंडित जी। बैठू बैठू पंडित बैठू जी। बैठू चलू। अहाँ आउ ने। अहाँ तऽ एलियै, छोटका कतऽ यऽ भैया? नहि कहब ओकरा कनिया, ओ पक अलगे ताल छै। ओहो गज पिया चलि गेलै तऽ गाजा पिए ला आइयो के दिन मे किया ने गेलियै? कतऽ छोटका कतऽ गेलियै? देखियौ ने आइ भोर से हम ताकै छियै ओकरा, ओ अखुन तलिक नहि एलखिन। कनिया अहाँके तऽ अपने मेकअप से फुर्सत नहि होइया, घरो वाला के रेडी कर दै छी तऽ जानै छियै पंडित जी जाइ छलखिन दोसर जगह पूजबै लए, कते हुनका पैर पकड़लियन लेहोरा मिनती हम बोले ना, हम छोटका के बोले ना। झट ना करे ना ये पूजा। ये कनिया कहै छियै गेलै छोटका ओकरा प्रिय छै ने, दुलार छै ने। मरिये छै दीदी अतेक काज करै ये कथी सेन मार लेलियै हन ये? हँ ल ये तनी पंडित जी के मारि दे। चढ़ै छै ने तै से। पंडित जी का फलका कतऽ कहाँ यो बौआइत रहै छै, नहि बौआइत रहै छै। बैठ। बैठाइयो बैठाइयो हुनका ओहि पजरा मे। भाभी ओतऽ बैठू ने यौ। भाभी लड़की छियै। यौ अहाँके मालूम नहि यऽ आइ बड़ पूजा छियै। जोकर रहिए अहाँके हम ताकैत ताकैत घर मे कतऽ गेल छलियै? बैसू ने बैसू। जाउ ने बैठू। दुआरे पर जइयै। जल्दी पूजू दुआरि पर यऽ, हम दुआरि मे नहि देखलियै, आइ गेल हेबै गाजा भांग पियै लए। रे कतऽ गेल रे रे? दुआरे पर जइयै गो। दुलाइ ले पर है, दुलाइ ले पर। पंडित जी कहियो कहियो मंत्र दुआरि कहियो, पर। हम सब पूजै छी। पंडित जी कहियो। सटि के बैठ ने रे। तपलोन थलबै। तपलो ने तोलै छी, तपलो ने चलिए तोलै ना छी। साइड में रखू। अहाँके खातिर हम अते पूजा पाठ करै छियै, अते ये। ई करै छियै, ऊ करै छियै, अहाँ अखुन तो नीक भए जाउ। सब दिन पकनाइ के पकनाइ रहि जेबै। बैसू ने अहाँ। पलथा खसा के बैठ ने रे, ओना के एना के है, आठो अंग मारि के है देखी। ए ए पूजा के विधि सब चालू रुकू करू। कनि हम बाबरी बनबै छियै। यौ ई चढ़ाइ वाला छै, अहाँ केना केना करै छियै? सिन्दूर दूध कनी। ये लिपस्टिक कथी लावल ये? लगा ना ले यौ बड़। सब चीज पर चढ़ै छै। कथी ले? हम सोहागन छियै ने, अहाँ से बियाह करने छथिन ने, ओही से ए चढ़ै छै। अहिना दै छै ने दीदी? हाँ ये अच्छा पत्तो दै छै। यौ दीदी हमरा नीक से राखू ने ये। पहली बार कर रहल छियै पंडित ना। जी कहलक 5 गो टीका पाँच देलक। बेर एक बार छूटि गेलै। एहिमे सब बर के पत्ता लाउ तऽ तोड़ कऽ। लू न लू। रे रे बड़ के पता थोड़ लेला। ये दीदी हमरो दियौ ने कनी। हैया लिअ ने कनिया। चल काज नहि टूटै छियै। पूरा के तोड़ ना। माथा पर लिअ ने। हां टूटे ना। बर के पात। बर के पात लिअ पड़ै छै। लो तऽ। ये कथी के पूजा छै भैया गो? बर के पूजा अहाँके लंबी आयु के लिए, अहाँ तऽ ठीक भए जाउ ना। दिमाग जे तोर थो ना अगरबत्ती करू, अगरबत्ती। ओकरा पूरा करतो कनिया, जकर पूजा छी। माथा पर ले। दिमाग तोरा तोरो के नहि छौ। बर देखी तऽ अपनो के छियै ने, अपनो रे पूजा करतै तऽ कते नीक हेतै। कथी करबै? माथा घर पर वाला जेना करै छै तेना अहाँ सब करू ने। पति के लिए होइ छै पति के जकर पूजा, पत्नी पति के पति के पतिव्रता नारी होइ छै ने, से ई व्रत करै छै। जी पंडित जी। बुझलिही? बड़ी घसकलहा छै पंडित जी यो ई। की करबै चलू। चूड़ियो सब ई की करै छियै दीदी अहाँ? हाँ हाँ चूड़ियो चढ़ै। की बाप करियै पर चलि कनिया? गेलै, हमर भाय छै ने बाप पर दुल्हा चलि एतऽ नहि छथिन, जल्दी करू ये, विदेशमे हमर छथिन। डाँट दुखा गेलै, बैठियो मोबाइले बला के नहि। हम करबे करै छियै ने जल्दी, अहाँ वीडियो रुकू ने। कॉलिंग पर करबै। तऽ कनि हमरा जल्दी करू, हमरा आओर पूजबै के है। दोसरो भए ठिना गेलै जाय पड़तै पंडित जी पंडित तुरंत। के। ये ई कहिया किनलियै ये? यौ अहाँ तऽ कीन नहि दै छियै, ओहो जे कीनै छियै तऽ कहिया किनलियै कहिया किनलियै कहै छियै। लो न अगरबत्ती बारै छी। साल भरि पर एलै बट लगा दे अपन। यौ साल भरि पर ये एलै बरसाइत पूजा, हँसल मिली करबै पूजा ये सखी, चलू सखी सब मिली लाइट कर पूजै लाइट ले, लाइट चलू नहीं है हमर। सखी सब मिली रे कर कर मुंह में लगबै पूजै छी। ले, चलू सखी लिए, लिए, सब लिए। मिली केला कनिया, ओना चून लगबै छै चढ़ैबै दालमे। सेब दही लगेलियै, चून लगा दियै। केला ओना नहि करू ने एके दिन। सेबो चढ़ैबै फूलो बेलपत्र सेहो चढ़ैबै। सब मिल के बर के पूजैले चलू सखी सब मिली बर के पूजैले चलू सखी सब मिल साल भर पर एलै बरसात दिन ये साल भर पर एलै बरसात दिन हे सब मिली बर के पूजा करब ये चलू सखी सब मिली बर के पूजैले चलू सखी सब मिली बर के पूजैले चलू माला सखी पिन्हे भाई। सब मिल आ हमर लागी सोमवार के पिन्हल रहियै आब कते पिन्हबै यै? माला नहि पिन्हलियै पिन्हेबै अने गुरु टीको लगा पेन्हा दै दियौ हां हम तऽ जे छै से देखै छियै अहाँके भैया देखियौ वीडियो कॉलिंग पर छथिन मोबाइले मे से जे छै से पूछि रहल छियै हम की करियै भाभी अहाँके महिमा आगाँ अपार छै तऽ की करियै बौआ यौ हमर घर ये वाला एकटा- के बहुत लंबा आयु दियो भगवान जिंदगी दियो। यो पंडित जी हँ बाजियौ। मंत्र पढ़ू ना। ये एकटा बात कहू तऽ भोर के तऽ हम भूख से काय काट दिए कहलू सतुआ दियौ घर में खरीद के देलियै अखनी सतुआ घोरि के लाबने छियै। हे बकने रहा सतुआ नहि है उ। पंडित जी ओ यौ अथी मंत्र कहै छथिन। अहाँके खाली सत्य भूखे प्यास लागल रहल यऽ अहाँके। भूख से अगरा ही लगल छै पेट में अहाँ तऽ बुझबे ने यौ बौआ चुप आइ के दिन तऽ चुप भए जाओ। मंत्रो एहि बेर में अहाँ सब पवित्राम पवित्राम पालनाशनाम पालसनाम बर पूजनाम वर पूजनाम हाँ बर पूजनाम हे माँ हमहूँ छिटब हे माँ भगवती के लिए सतिल के लिए सदा के लिए सदा के लिए कल्याण करना सम्मान करवा शांति ओम शांति ओम शांति ओम शांति जय माँ भगवती जय माँ भगवती। दियौ गंगा जल या हाँ गंगा जल छै। गंगा जल गंगा जल ओम गंगे च जमुने च हमरो हाथ में दियो पंडित कनि जी। हमरो दियौ नहि यौ पंडित जी। दियौ ने दूरास में रहै छी तही में देतो रे देखी तऽ लपा लप ले कनि लियै। अने घुसकू नहीं। ओम जगम पवित्र रुकू ने यै। यो पंडित जी ध्यान भगवतीये पंडित के पूजा होइ छै ने यो हाँ, हाँ, इहो वट भगवती सावित्री के, के हाँ, व्रत वट तऽ भगवतीये ने छियै हाँ खाली। हाँ यौ ई कोन मंत्र यहाँ पढ़ै यौ छियै? बाबा हमर घर वाला ठीक भए जेतै ना? हाँ हाँ ठीक भए जायत अहाँके कोई दिक्कत अहाँके नहि होत बुझलियै ने। ओकरे लागी हम व्रत के पूजा रहै नहि नहि से तऽ छियै। नीक काज केलहुँ हँ से तऽ अहाँ नीक और काज केलहुँ। हमर देवर तऽ दुनू एतै छथिन और देवरानी हमरा देवर के लेल पूजा केलखिन आ हमर घर वाला छथिन विदेश में जे कि देखियौ वीडियो कॉलिंग हाँ तऽ पर अहाँके छथिन वीडियो कॉलिंग होइ छै तऽ अहूँके इतना हेतै तऽ ताहि दुआरे हम पूजा केलहुँ। अहाँके भैया जे छै ने से एको रत्ती मन में दोसर भाव नहीं अहाँके अपना दिल में बसा के राखल हमहूँ जानै छियै ने भैया हमर केहन छै। लाले लाले अरहुल के माला हे मैया गर्दन लगा लियो ना लाले लाले अरहुल के माला हे मैया गर्दन लगा लियो ना गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो लाले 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 अरहुल के माला हे मैया गर्दन लगा लियो ना लाले लाले अरहुल के माला हे मैया गर्दन लगा लियो ना गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो मन से आशीर्वाद दियो ये मैया गर्दन आब धागा लगा जे है से की लियो करू ना। आब धागा जे है से की ए करू? भाभी आब धागा धागा बांधे वाला दियौ। अहाँ सब तऽ जते ने करै छियै जते हमर टाइम अहाँ सब लऽ लेबै। नहीं यौ पंडित जी बस भऽ गेलै तुरंत। जल्दी करू जल्दी करू फोन पर फोन आबै छै कन ओकरा धागा यै जल्दी करू। गाछी कहाँ भागे जहाँ बच्ची कथी लए बान्है छै गाछी पर? अहाँ आउ ना अति खड़ा हूँ ना। उठू ना उठू ना अहाँ ठाढ़ होइयौ ने। हे भगवान अते आओ अते आओ। छोटका ओते बुझैया यौ अहाँ ठाढ़ होइयौ बौआ एतऽ ठाढ़ होइयौ कोट ने एतऽ ठाढ़ रहू ने एना कऽ। अहाँके देखियौ अहाँके भाई यऽ वीडियो कॉलिंग में मोबाइल छै ने गाछ में सबटा। हाँ भैया बाय। रुकू रुकू पूजा हो रहल है बढ़िया से। लाओ पकड़ाओ। रुकू हमहूँ कहै भैया गोर लागै छौ गो। तू कथी लए अलग से लगै छी गोर? हम नहि लागबै तऽ बड़का भाग भैया। भगना बान्हि दियौ बान्हि दियौ ये मझली बान्हू ने ये बान्है छियै मझला के बान्हू तकर बाद हम बान्हि देबै। यो अहाँ अति खड़ा हूँ। अरे गाछ में बान्हबै हमरो। हाँ यौ कथी ले मानै छियै ई हमरा? कथी यौ लए? पंडीजी ई कोन बात साइड से घुरैया देहना की बामा? बात छै, दहिना साइड से। हां। ई जते एहि महिला छै ओ अपना पति के लेल जे छै और से कथी कहि रहल छै नहि जे हे कथी ले बाट बान्है छै ई? हाँ, देखियौ एक दिन के बात छलै जे बाट सावित्री जे रहथिन से बहुत सती नारी रहथिन आ जब हुनका दुल्हा के तबियत खराब भेलै तऽ केतनो ओझा गुनी डॉक्टर लग गेलै नहि ठीक भेलै तऽ ओ जे छै से एकदम ओ साफ हुकुकी साफ खत्म होइवला छलै तऽ ओहि रास्ता दऽ कऽ जे छै से गुजरै छलै बेचारी पतिके लऽ कऽ कन्हा पर तऽ अहिना सब एहि बात महिला जे छै बर गाछी पूजा करै छलै तऽ कहलकै जे किया अहाँ सब पूजा करै छियै आ तऽ ई सब लाम्बी सोहागके लेल तऽ ओहो बेचारी पतिके छोड़ि देलकै ओहिठमा घर पर लैटर ये ओते आ पंडीजी अयलै पूजा करै लए बुझलियै आ तब ओहिठमा लऽ कऽ हुनकर प्रसाद लऽ जाकऽ आ जब अपना घरवलाके खिएलकै तब जाकऽ जे छै से अथी भेलै तैयो जीलै नहि जब तक घर पर गेलै तैयो फेर ओकरा जमराज जे छै से ओकरा घरवलाके प्राण हटि कऽ लऽ कऽ चलि जाइत रहलै तऽ ओतऽ जाकऽ कतऽ लऽ गेलै भाभी यौ? जमजीव मतलब ओकरा घरवला के जमराज जे छै से जमपुरी लए गेलै ओहो ने बुझल छौ रे। तब ओकर सती जे रहथिन शादी सती सावित्री से ओ कहलखिन कि हे नाथ हमरा पति के अहाँ लऽ जा रहल छी हम हुनका बिना जे छै से नहि जी सकै छी जब तक जे छै से हमरा पति नाथ के जब तक तो भैया प्राण नहि तब अहाँ केना वापस केलकै देबै उ गो? कथी तब केना केल सोहो ने तू सुनू बुझै छी सुनू रे। पहिले जब कहलखिन हमरा पति नाथ के जब प्राण वापस नहि अहाँ करबै आहा। तब तक हम जीवित नहि रहि सकै छी तब ओ जमराज कहलखिन जे तोरा पति के जे छै से आइयो पूरा भऽ गेलौ तू जो कहलखिन नहि से छै तऽ अहाँ हमरो प्राण जे छै से अहाँ लऽ लिअ तकर बाद अहाँ बैठू एक मिनट तकर बाद कहै छी तऽ ओ फेर के कहलखिन सती सावित्री जे रहथिन ओ फेर पीछा धैने धैने जाइत रहलखिन फेर पलटि कऽ जब जमराज देखै छलखिन तऽ फेर कहलखिन जे वापस जो फेर कहलखिन नहि हम नहि वापस जाइ छी तऽ कहलकै आगे जे छै बहुत खतरा छौ चलि जो वापस तऽ कहलकै ठीक छै नाथ हम खतम भऽ जेबै लेकिन हमरा पतिके जे छै से वापस दऽ दियौ तब फेर जाइत जाइत जब गेलखिन स्वर्ग लोक तऽ ओतऽ जे स्वर्ग देवता जे रहथिन तऽ ओ कहलखिन जे ई की भेलै स्वर्ग लोक गेल रहे भाभी हँ, अरे मनुष्य इंद्रासन रे इंद्रासन। फेर ओ कहलखिन कहलियै स्वर्ग अपनो रोक देवता देबै जे ई किया मनुष्य जे छै से आबि गेलै तऽ कहलकै नाथ, रहू ने यहू ई तऽ मारे छै सती भैया नारी मारे छै। छथिन ई मन नहि मानि सकै छथिन बिना पति के नहि रहथिन तऽ कहलखिन धन्य हो सती नारी सती सती सावित्री के कहलखिन जे तोरा सनक जे छै से पति आइ तक कोई पृथ्वी में नहि छै ठीक छै जो तोरा पति के जे छै से हम प्राण वापस करै सही कहली भाभी फेर हमरा कहलकै संग जो। पति नहि कतौ की ये फेर एतऽ से कहलखिन जे तोरा जो। संग नहि रे ओहि सती सावित्री जा कहल फेर ओतऽ से कहलखिन जो तोहर पति जे छै जीवित है तऽ कहलकै एना नहि भऽ सकै छै कहलकै अगर नहि जीवित हेतौ तऽ फेर पुनः तू वापस अइहे जब ओतऽ से सती सावित्री आबै छथिन तब देखै छथिन जे सीताराम के भजन में लागल छनि ओहि पर ओकर घर वाला घर वाला तऽ वएह दिन से जे ओ छै तऽ से कीर्तन सती होइत रहै सावित्री भाभी। के रे कीर्तन नहि भजन करै छलै रे सती सावित्री के वएह दिन से हुनका नाम रखल गेलै तऽ ओहन जे छै से नारी अगर पृथ्वी पर भऽ जाइ जय हो माता सती सावित्री की जय हो सती जय हो। सावित्री की ये जय रुकू जय हो। लिअ तऽ तऽ वएह दिन से जे छै से ई हिनका प्रेम प्रेम के डोर में बान्है छै ना सदा सोहागिन रहबै से कहि के बान्है छै ने एकटा सेब दियौन तऽ बान्हब ये एकटा केरा देतियै खेतिया बान्हबो करतियै तऽ नहि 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 रुकू ने बौआ रुकू ने अहाँके केरा मिलत हटू ना अहाँ बान्हा देबै बैस रहू ने ताले अहाँ बान्हू ने तकर बाद हमहूँ बान्हि ये हम की चोरी केलू ये बान्है छियै फेरो बकनहा चोरी नहि करै छै ई नहि बुझै छी लम्बी आयु के एहन के बान्हि दै छै ओकर साथ नहि तू छोड़बी कहियो हाँ भऽ गेल कनिया हाँ भऽ गेल अच्छा लाउ एक दाइ औरो राम खेलना रे यार अरे राम खेलना बाबूजी एतऽ कथी लए एलखिन हन अखन पूजा भऽ गेलै, भऽ गेलै, लाउ हमरा बान्ह दिअ ई सब की है रे झुरखेल की भऽ रहल छै रे एने पकड़ू सावित्री के पूजा होइ छै बट सावित्री सातो फेरा होला सातो बचन के बाबू यहाँ तोरो बान्हि देतौ हुने यश छूटे पाँच के। सातो फेरा होला सातो जन्म के। भेलै गेलै रे भागवैया हुने यश छूटे पाँच के। सातो करेला तोहार पूजन माहे सावित्री मैया राखी सेनुराबा आगो बाबू अरे हम बाप बाप करता तोरो रह ना। बाप में गिरल छी। हमरो बाबूजी कथी भेलै बाबूजी जब हम पुतहु तोरा सब रे हम तोरा और के घर पर ताकत ताकत खाली खत्ता छै धिया पुता छै तऽ बौआ और से पूछल तऽ भात काट के नहि खा लेला तोरा भात काट के हम खेबै भाभी यौ हमरा दे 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 हमरा साथ में लगैये कनिया पैसा नहि भऽ गेल हे देखियौ अहाँके बाबूजी पूजा करऽ देथुन देखियौ सुन अहाँके बच्चा हमरा पूजा नहि करे देबै कहै छै कि जे हुनका पेटे हले में आगि लागल हले हले छै, सेब ले तीन तू तू किलो का तू खाइ सेब खा छथिन दी काने तैयो नहि। तू यौ सुन राखू दे सेब खा दी बाबू काने छलै अहाँ बड़ आ, सुन ना करबै हाँ दग सुन लगे ना। ना लगे ना दही ना ओता करे सुन ले कहै छियौ रे इतना ले कहै छै बेटी ले। माय बाप नहि खेबै चीनी आ सेब तऽ। बहु चीनी राखू ना हैं? अरे एकरा कोन व्रत कहै छै रे हमरा माय बाप के छै माय बाप के सेवे ना बहू के सेवा बात विचार रे तब मिलै छै मेवा बाबू एकटा कहानी सुनने ना, छथिन सुना, सुना, सुनी हमरा, सुना, हमरा सुना बाजऽ देथिन। पहिले। सुनथिन ने, की कहै छै जाय गने जाय गने देवा माय बाप के झाड़ू मारम बहू के करम सेवा। यहाँ बहु सब रे ई कथी कहै छै बट सावित्री। हाँ, बट बट हाँ, सावित्री बट सावित्री के बर के पूजा मतलब बरसाइत पबनी हाँ ई पति पत्नी के होइ छै पंडित जी ठीक छै पति कनी पत्नी का अहाँ जे छै से दीर्घायु हमरा के ससुर लेल महादेव के समझा दियौ ई छथिन पुरना आदमी सुना सुना के पंडित जी यौ ई सब नहि होइ छला रहू हाँ तऽ पंडित जी यौ आजके आदमी सब जे छै से हमर जे पतिव्रता नहि होइ नारीके छलै लिए जे है से पूजा तऽ होइ हमर छै। बुढ़िया जे खाय बाबूजी पहिले पंडित जी आब की कहै की छथिन करबै बुढ़वा छथिन बजऽ दियौ अहाँ अपन पूजा करू बाबू को पंडित जी बाबू। एना जे करै छै तेना सोहाग में तऽ कम भऽ जेतै ने हाँ सोहाग में कम है हमर सोहाग में काम करन सुन ने बाबू को बाबूजी हिनकर तऽ बुढ़िया है सब ना, सरकार चलि गेलनि ना तिनका तिनका जोड़ के ये संपत्ति बनेलिए रे आय आइ संपत्ति पर आइ तीन तीन टा बेटा जन्मेलिए हमर बहु नहियो केलकै ई पूजा सावित्री व्रत के जे वट वृक्ष कथी कहै छी हमर बहु नहियो केलकै ने तऽ पतली के भात खाय आ इनार के पानि पीबै पोखरि मे नहाय गे दाय गे दाय बाबूजी की करै छै हमरे हाँ, घर छै हाँ, गेलखिन हन काशी प्रयागराज तीर्थ करै लए या